Presented by Monabik Music. रुक रुक रुक, देखै छो भाई गौरव ठाकुर के वीडियो? एना करते तो लोग सनकबे न करते हो। Presented by Monabik Music. जी हाँ दोस्तों, आप सबके बीच फिर आ गया है एक नया गार फार वीडियो। ए बुढ़ छेली, कोन चीज बोल रहे रे? कोन गाना रहिए? कोन गाना तो अभी करी गार फार वीडियो तनी बजा के तनी सुनाही त। छौड़ी देलकै, छौड़ी देलकै तबे नै छौड़ा लेलकै। चुप, बिल्कुल चुप। ए बोरा मकई में जाइके बिछैलकै। शर्म नहीं आई तुझे ऐसे गंदी गंदी गालियों वाले गाने गा के? जी हाँ दोस्तों, इस वीडियो को अपना दिल पे मत लीजिएगा, ये वीडियो सिर्फ एक मजाक के लिए बनाया गया है। हो भैया, पहिले से सबटा प्लान रहै सेट हो, चोराइ के अइलै करैले उ भेट हो। अरे बरगा, ई कोन चीज कहै छै सुनै छी रे? ई तऽ कहै छै प्लान पहिले से रहौ सेट रे। अरे बरगा, ई तनी एक बात और सुनलही नहि समझलही रे? बूढ़ चोदी केना बोलै छै, कहै छै बोरा मकई में जाके बिछलका, जाके रहरी में लेलकै। अरे ई बरगा, एना होइ सकै छै रे? बरगा, मकई में बोरा बिछै तऽ रहरी में लेतै? बरगा, केना होतै रे? ई तऽ बरगा ही भाई लगै छै बुढ़ लेले छै की रे? हई देख। गे ओठा लाली क्रीम सुने रोज दै छियै, गे ओठा लाली क्रीम सुने रोज दै छियै। अरे बरगा, ई गौरव ठाकुर, अरे बरगा, तो नाम बुढ़ा देली बरगा। तोरा दोसर छौड़ी नहि पटेल जाइ छौ बरगा, तो एके गो मरै छै बरगा। होठलाली क्रीम से कते खर्चा करै छौ रे? जो रोज रोज होठलाली क्रीम लानि लानि दै छी, जंघियो लानि लानि दै छी की रे? आगाँ बजा के सुनात रे। गे तोरा ऐसन ऐसन छौड़ी के रोज लै छियै गे। चुप, बिल्कुल चुप। पहिले तो हमरा ई बता कि तोहर रोज खड़ा होइ छौ तो रोज रोज लै छही? रौ बरगा, ही ते नहि केना ते बतिया रहल छी कि तोरा ऐसन ऐसन छौड़ी के रोज लै छियै? राति खड़ा हुए छौ? आगाँ बजा के सुनात रे। परमानेंट नै भातार टेम्पररी सै छियै गे, परमानेंट नै भातार टेम्पररी सै छियै गे, तोरा ऐसन ऐसन छौड़ी के रोज लै छियै। अरे बरगा, ई गौरव ठाकुर, तोरा सास वाला बेटी ते ने तो कोन चीज बोलै छी? परमानेंट नहि भत्ता टेम्पररी गे छियै? हँ, अरे बरगा, तो भत्तार नहि बनलै बरगा, तो साँइ बनलै, तू मौगी ने होलै रे। हौ बरगा, ई तो नाम बुढ़ा देली रे। हौ, तोही आर सब तनी बताबऽ, एकर एकदम भत्तार नहि होलै, ई साँइ होलै, तू मौगिए ने होलै। हौ, है देखो, ई कैसे बताउ? ई कोन चीज कहै छै कि तोरा ऐसन ऐसन छौड़ी तो मौगीके नहि बोलि सकै कि तोरा ऐसन ऐसन मौगीके रोज लै छियै। हौ रे बरगा, तो तऽ नाम बुढ़ा दै छियै बरगा। तनी गाना तनी कुछ सोचि समझि के तब गायल करी, ओना नहि गाय देल करी। हौ बरगा, नमस्कार, प्रणाम। हमरा चैनलके नाम छै हटेला रोस्ट वीडियो। अहाँ सब ई सब चैनलके तनी सब्सक्राइब कर लेबै हटेला रोस्ट वीडियोके, और लाइक, कमेंट और बेल आइकन दबाबै नहि भूलबै। बस इएह इतने दरखास्त छै अहाँ सबसे। प्रणाम।